छी हम कमठौनी आ धोथिया मौगी जाइया मंगरौनी। मकैया के करै छी हम कमठौनी आ धोथिया मौगी जाइ है मंगरौनी। हम अपने जे है मकई के कमठौनी में लागल छी आय, आ धोथिया मौगी हमर जे है बेर बेर खाली मंगरौनिए जाइ है। मंगरौनी हमर ससुरारि भेलै आ से हम कहियो जाय ला तैयार नहीं। आ मौगी हमर जे है दोसरे तेसरे खाली जाइ बराबर मंगरौनी दौड़ै है का। बुझियौ रे, सब दिन नहिरा जेनाइ जरूरी रहै है। एतऽ खेत पथार है का, के करतै खेत पथार में काज? अखने जे जन भिड़ा दितियै तऽ 2000 रुपैआ खर्चा पड़ि जैतै। ताहि दुआरे ने हम अपने कऽ रहली हन। अपने की करबै, बैठ कऽ सुतल रहबै हम? रे अपने जे कऽ लेलियै 2000 रुपैआ बचि गेलै। आ से मौगी जे है काम पर कनिको ध्यान नहि दै है। दुनू प्राणी रहितियै तऽ 2-4 दिनमे जे पूरा मकइ कमा दितियै। आ से की करै है, तीनो पाल झाड़ि लै है मौगी आ छट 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 करैत रहै है का, जेना बुझाय कि अरबे छौरी छी। बुझियौ तऽ हमरा देह पर बस्तर नहि आ ई है पूरा फुटानी कऽ रहल है के कमाई पर। शिव जगन्नाथ बनल है शिव के। सुनै छियै? देखियौ बे, जकर नाम लेलियै संजय के से आबि गेलै। देखियौ आबि गेलै। कहलहुँ जे आइ अहाँ की बात मकइ है? मकइए कमाइत रहबै कि हमर बातो अहाँ सुनबै? कथी बात अहाँके सुनू? देख नहि रहल छियै हम जे मकइ कमा रहलियै हन से? यौ हम कहलहुँ कि जे हम जाइ छियै ब्यूटी पार्लर, से हमरा कुछ पैसा कमि गेलै हन, से दिअ ने। गे जे कमाल नहि कर, बुढ़ारी में जाइ छै का ब्यूटी पार्लर फेसियल बनाबे ले। कहल के से करे कुटन पिसाना बहू के नाम दुर्गा दत्त के। यौ दुर्गा दत्त। ई अहाँ जे बोलि रहल छियै हमर घरवला भऽ कऽ एना बाजल जाइ छै? जवानीमे तऽ हम तेना तेना कऽ कऽ हम रहबे कयलहुँ एकदम पगल नीक तरह, आ आब जे छै से बुढ़ारियोमे नहि हम जे छै से मेकअप टेकअप करब, नहि हम ब्यूटी पार्लर जायब तऽ की कहिया हम आब करब? कि हम सारा पर जायब तब? गे आ बेटा पुतहु बड़ा भेला तू तऽ अखनो तऽ ई लक्षण तू छोड़। ई जे लोल पर लिपस्टिक लड़का वाला लगा लै छै का आ सुगा बत्ती कहला रहल हँ सुगा बत्ती। हाय बेटा पुतहु आर तऽ बेटा पुतहु आर अपना लए करै छै, हम तऽ जे छै से अपना लए। ई अहाँ की करै छै? छोड़ू लड़ाइ झगड़ा नहि, ओना जोरसँ नहि बाजू। कते सुन्दर हैंडसम हमर क्यूट दुल्हा छियै ने। कहलहुँ की जे हाँ। 1000 रुपया दिअ ने। अहिना तू जे हमरा पीठी पर हाथ सहला सहला के खाली रुपैया टने के फेरी में लागल रहै छै का। आँय हमरा ढोरी ढीला भेल है मकई के खेती के तैयार करे में। आँय अखनी एहिमे जे मट्टी चढ़तै, खाद चढ़तै, पटौन होतै। आँय सुनू ने ई सब आ तोरा ब्यूटी पार्लर से तऽ फुर्सैते नहि रहै हौ। ई सब तऽ होइते रहतै। आ कहलहुँ की हाँ। जे कनि बैठू ने, कहै छी। हम तोरा फेरी में बैठे वाला नहीं छी, हमरा बहुते काज है। अखनी मान जाल के से जे है कहलहुँ की जे छै कनि उड़खर रे के यहाँ का भैंसी के कनि बढ़िया से सानी उनी लगा देबै। हाँ। आ कनि झोली आर ओढ़ा देबै, किया तऽ ठंडा के समय छै। आ गाय के सेहो जे छै से कनि झोली आर अथी कऽ देबै। आ कहलहुँ हम उएह की- कहे जा रहली हन। आ कहलहुँ की सुनू ने, तोरा फेरी में नहीं पड़बौ, तोरा फेरी में पड़ब साला हम कंगाल बनि जायब। आँय ई दोकान में जाकर जे है कथी कथी लऽ कऽ बिल बना देलक हन से नहीं जानि, कथी कथी लऽ कऽ बिल बना देलक हन। कहलहुँ की आँय गाय- गे, 1.5 किलो शैम्पू कथी लऽ खरीदली हन तू? गे दाइ, आँय? अय्यो हमर केश पहिले जट्टा जट्टा रहै, आब बुझियौ। छू कऽ देखियौ ने, छू कऽ देखियौ ने, एकदम कते हवा चलै छै ने तऽ एना कऽ जे छै से पूरा उड़ै छै। शैम्पू लगेलियै तऽ। हाँ, ओहि नहि तऽ केश के फहरा। हाँ देखियौ ने कते नीक लागै छै। जुआनी में तऽ फहरेबे केला, बुढ़ारियो में फहरा के देखाई मर्दबा छा सबके। कहलहुँ की हाँ। जे एक बाल्टीन के कपड़ा सब बोरि कऽ राखि देलियन कल पर, कनि धो देबै। तोरा फेरी हम तो धो गे कपड़ा, हम धो देबौ। गे माय, तऽ हमरा लेट लागि जेतै ने, हम केना ओ धोबै? काज हम नहि करै छी का, हमरा ई अपने काम काज सब पड़ल है का। यौ गोबर देखी से क्या गया है का जे छोड़ि देलकै, ओकरा उठा कऽ से फेंके के है। कहलहुँ कि बगल वाली के जे दुल्हा छै हाँ से की कहूँ, ओकर घरवला से कपड़ा लत्ता सबटा घरवाली के खींच दै छै। आ एना होइ छै जे तेलो लऽ कऽ एक मलसी लऽ कऽ आ घरवाली के पूरा मालिशो कऽ दै छै, आ एना करै छै जे ढीलो आर हेर दै छै। हाँ, तऽ हम दोसरा मर्द बना तऽ मौगिया अहाँ नहि छी का, बुझली कि नहि? जे तू चाहै छी से काजमे हम नहि। तऽ देखियौ ने, हैयौ, पिछला बार जे गेल रहियै ब्यूटी पार्लर, से देखियौ ने, ई भों सब जे छै सब बनेने रहै, आब देखियौ ने कनि बढ़ि गेलै हन। केहन लगै छी हमे? जे हटि कर रह ने, हमरा काम कऽ देना, हमरा जे अथी करे के अहाँके खर्रा उड़ा देखे जे कतऽ फेंक देलकै गहुँम। बुझबे नहि करै छै आब केना एकरा हम पटियै से नहि जान। हट जा, हट हट हट। जा जा जाइए, नहा करिए हम गे मैं गे शैम्पू सब ओहन कर नहेलिए हम। है है। जे तऽ हटि कर रह ने, काम कऽ देना हमरा। खर्रा लगतै। कहलहुँ कि ई सब छोड़ू ने, 1000 रुपया दिअ ने। जे तू बताय भऽ गेली हन। अहाँ कते आँय? नीक छियै ने हमर अखनी दुल्हा जे है छियै। खेती वाला के खाद लेलिए हन, जे ओहि मर्दबा के जे खाद वाला के पाइ बाकी है, ट्रैक्टर वाला के पाइ बाकी है, का बिया लेलिए मकई के तकर पाइ बाकी है, सबके बिल भरि भरि में तना सबके जानी बिल करब। बाकी छै। एना करबै तऽ सबटा हम छोड़ि छाड़ि कऽ अपन हम चलि जायब नैहरा, अपन रहम, अहाँ अकेले जे छै से झालि बजबैत रहम। प्रदीप, प्रदीपा के दोकान में से तू कथी कोई लेली हन के? जे कथी कोई लेली हन जे ओते बिल तू बन के 6000 रुपया के? कहाँ कुछ लेलिए, सिर्फ लिपस्टिक लेलिए, काजर लेलिए, एसनो लेलिए, पाउडर लेलिए, सिंदूर लेलिए, पेरंगा लेलिए, ठरंगा लेलिए, एतबी सामान तऽ लेलिए। बैठियो जे खाए पिए के सामान के पते नहीं, खाई लिपस्टिक आ काजरे बीजर में तो रुपया खर्चा भ जाए गे। आय नहीं देबै तऽ हम जाइ छी, अहाँके नाम लिखा देबै ब्यूटी पार्लर वाले लग, हम जाइ छी, बाय। जो जो, जे मन हो से कर तू जो। बाप रे बाप, जा हाथ रहल कऽ देलक ई, हाथ गेला कि नहि गेला तू ओतऽ से? ठीक छै, हम जाइ छी, लेकिन अहाँके ज्यादा नहि हेतै, हम 5000 के जरूरत छै, हम जा रहल तू छी। निकललै तऽ से चल। जा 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 रहल छियै यौ। दोसरे तेसरे ई नहिरा दौड़ैया, मंगरौनी दौड़ैया, का ब्यूटी पार्लर दौड़ैया, बाजार घूमे जाइया। केना अहाँ करै छियै यौ? बाते नहि समझै छियै। बात नहि समझै छियै हम गे के घर के गार्जियन छी हम, केना घर चलबै छियै जे हम जनै छी का तोरा कुछ देखियौ। बुझाइ हौ? आब हमरा अहाँ नहि करऽ देबै, नहि ब्यूटी पार्लर जा देबै, नहि सिंगार पेटार कऽ देबै, तऽ कहिया चचरी पर जेबै तहिया? आँय? जो जो, जहाँ जेबै जाइ छी, जो जो। केहन छै से नहि जानि, अपने लगै छै जेना एना रहै छै ने पगला जगती, तऽ हमरो पगल नहि बनबै तऽ हम जाइ छी। हाँ। कहलकै जे ढोरी में दम नहीं आ सारा में डेरा, फुटानी करे छुच्छे मांगी फुटाने। देखलिए सब्सक्राइबर बाबू, ये हम घर दुआर के खातिर मरि रहलियै हन जे केना हमरा पर परिवार चलत, घर दुआर चलत, खेत है, पथार है, माल है, जाल है। आ मौगी देखियौ हमर, ऐ अरे बूढ़ भऽ गेलै, 50 प्लस में जा रहलै हन, आ से देखियौ अखनो छाड़ मार करै, छाड़ मार। आ यौ कोनो चीज जे उमरके हिसाबसँ करबाक चाही ई, क्योंकि उमर अहाँके भऽ गेल बेटा पुतहु वाला, आ यहाँ छिरहरा खेलबे करबै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि जे गलती हमर बहू कऽ रहल हन एहि युगमे, से अपने सब युगमे भूर नहि करब, बुझली कि नहि?